ये बुढ़बा ई हमरा बेटी के फंसा के दऽ देने हँ। आँय बेटी तऽ हमरा मोन भरि देलक के उ आयल छलै से झूठ कहलकै लेकिन नहि झूठ नहि बाजलै सच बात उ बौआ कहि कऽ गेलै एकरा वजह से सब चीज भेलै गे गाम वाले तू झूठे के टेंशन लै छै गे तोरा अपन बेटी पर विश्वास न आ दोसर के बात पर तू विश्वास करी छै केना नहि विश्वास करू दूरा पर आबि कऽ कहि देलक सब बात अते कर्जा बर्जा लऽ कऽ बेटीके बियाह कैली जे नीक घर बर पकड़ेतै आ ई चोरबा जे नहि अपने सड़ल तेने हमरा बेटीके फंसा कऽ दऽ देलक भाई गे भाई गे गाम वाले गे तू टेंशन नहीं लेना नहीं कान ओना तो मन खराब भ जतो एगो बात कह तो जब हमर बेटी खुशी से न है तो जमाई केना दऽ देलको सोना चानी इलाज करबऽ के लागी से कह तो से बात आ बुझली जाय मुदा एकटा बात कहू तऽ यही हे बिजली बाबू कैला नहि मेहमानमा फोन करे हमरा बेटी ला आ कैला नहि हमरा सबसँ भेंट करे अबै है आँय झगड़ा झाँटी भेलै तब ना गे गाम वाली तू देख जाइ छी मेहमान फोन करी कि नहीं करी है हरदम कथी तोर बेटी तोरे रह रही हौ आय कतू जाके बतियाइत होते कतौ नहि बतियाइ फतियाइ है भरि दिन हमरा नजर के सामने रहैया हमर बेटी कखन तो फोन नहीं करैया जरूर कुछ दाल में कला है हमरा बेटी के घर से भगा देने है नहीं तो विदागरी करा के नहीं ल जीतै ओते दिन रह दितै हमरा लगिन आय तेहन बात जे रहितै तऽ बिजली अपना सबके नहि कहितौ अपना सबसे उ छुपैतै हम अपना बेटी के बढ़िया से हम जानै छियै 9 महीना कोख में रखने छी ओने नहीं हमर बेटी किया ना किया नहीं ओकरा आगो लगा देते तऽ उ नहीं कहते जे माय हमरा आगि लगैला कैला जे हमरा माय बाबू के टेंशन भऽ जाइत रे गाम वाली एना नहीं कान न मन खराब भऽ जेतौ एक तऽ तोहर तबियत खराब हेबे करू आरो मन खराब भऽ जेतौ बात बुझ न बौआ सुनू तऽ ओ भाभी अहाँ छियै एगो बात कहू तऽ बौआ अहाँके हमरासँ कोन दुश्मनी यऽ जे ई बात सब हमरा मायके कहि देलियै हमर माय हार्टके पेशेंट है आ कुछो जे भऽ जैती तऽ ये भौजी तऽ अहाँ एहि घरमे केना के जीबै केना के रहबै हम अहीँके नीक सोचिके कहली गऽ नहि ये बौआ जे हमरा नसीब कपारमे लिखल अइ से तऽ हमरा काटै पड़तै तऽ ई बात सब लऽ कऽ हम मायके आओर कैला दुःख पहुँचाबियै नहि नहि एगो बात कहू तऽ भौजी अहाँ ये एहि घरमे जिन्दा लाश बनिके जियैसँ बढ़िआँ सच्चाइ अहाँ अपना बाप महतारीके बता देबै तऽ ठीक रहतै ने कमसँ कम अहाँके बाप महतारी तऽ ओकरापर दबाव देतै ने आँय कहू तऽ नशाके चक्करमे गोटीके चक्करमे अहाँके जीवन बर्बाद करि रहल है से ओ नीक करि रहल है ई बात सब जे हम जानती ने बौआ जे नशा गोटी खाइ है तऽ हम बियाहे नहि करती भले बाप मतारिके दुआरि पर कुमारे रहि जैती बाप मतारिके सेवा करती से मंजूर लेकिन कथी करू ई तऽ हाथ पकड़ि कऽ हमरा साथ भऽ गेलै आब तऽ जेना तेना हमरा झेलही पड़तै दुःख काटही पड़तै हे भौजी ई भूलमे अहाँ नहि रहू कि अहाँ औरत छियै तऽ अहाँके साथ गलत करतै अहाँ सहैत रहबै ओ राम बनिके रहतै भौजी तब अहाँ सीता बनिके रहबै नहि तऽ ओ राक्षस बनतै तऽ अहूँ दुर्गा बनि सकै छियै बुझलियै ने ओतेक दमन नहि सहू ये बौआ दुर्गा केना कऽ बनू आब ओ नीक है चाहे बेजाय है ओ तऽ हमर जीवन साथी है ने आ एगो घरवालीके कर्तव्य होइ है जे घरवलाके हर दुख सुखमे साथ देबऽके तऽ हम ओकर साथ केना नहि दियै ये भौजी आदमीके जीवनमे एगो दुख रहै छै लेकिन जानि बुझिके दुख लेतै तकरा की करबै ओकरा कथीके दुख ई तऽ नशामे डूबल रहै छै ने ओकरा तऽ खाइके लागी दिक्कत नहि हइ एकरा सन सन मरद कमौतै खतै तऽ की से की कऽ लेतै आँय लेकिन अहाँके तऽ जीवन बर्बाद करि रहल है ओ नहि से बात दुआरे हम कहै छी एकरा छोड़ू अहाँ अपन घरमे रहू चाहे दोसर बियाह शादी करू लेकिन एहि घरमे नहि जाउ नहि बौआ एहन बात नहि बाजू भले हम मरि जेबै से मंजूर है लेकिन आब हम दोसरके नामके सेनुर अपना माँगमे नहि छी भरऽवला। जाउ बौआ जाउ। कते बढ़िआँ सोच है बिजली भौजीके, ओकरा साथ कते गलत करे है रंजित भैया, लेकिन फिर भी ओकरा बारेमे कते महान सोच रखने है। ओकरे सन सनके कहै छै सती नारी, लेकिन ओ राक्षस है, राक्षस। ए गाम वाली कथी भेल, कैला टेंशन में बैठल छी? कतऽ गेलै बौआ? आँय, तखनो से अइ बाहर। ए कतौ घूमऽ फिरऽ के लागी गेल है ने? वा देखियौ ताले चलि अइली। आइ गे बेटी, कतऽ तू चलि जाइ छै हमरा छोड़ि कऽ घूमऽ? आगे माय, हम कोनो धिया पुता छियै जे कतौ घूमऽ फिरऽ के लागी जेबै तऽ हेरा जेबै? गाछी दिशा गेल छलियै आ तू कले टेंशन में बैसल छी गे माय? गे बेटी गे, टेंशन कथी रहतै? कते दिन तू अइया वगैर कऽ रहबा? ई अपना घर चलि जेबा नहि बेटा, सेहे तोरा लेल ठीक रहतो। एगो बात कह तऽ माय गे, जब एगो बेटी बियाह कऽ कऽ आन घर चलि जाइ है तऽ नैहराके आदमीके लेल बोझ बनि जाइ है ओ बेटी। नैहरा नहि रहि जाइ है ओकर घर परिवार। तोरा लागी हम बोझ बनि गेलियौ माय? गे बेटी गे, बाबू गे, तोरा दुख लागि गेल से कहके मतलब हमरा नहि छल। एहने कऽ कऽ कतेके घर दुआर टूटि जाइ है गे बेटी। तू तो अपना सासुरमे बढ़िआँसँ रहबा नहि बेटा, तऽ हम यज्ञ बहुते नीकसँ खुशीसँ रहब। गे माय, एगो बेटीके नसीब कते छोट होइ है से बात आइ हमरा पता चललै। एगो बाप मताइ 9 महीना पेटमे राखि कऽ अपना बाल बच्चाके जन्म दै है जे हमरा बुढ़ेस कालमे साथ देत, दुख सुखमे साथ देत, लेकिन ओ धियापुता जवान भेलाके बाद दोसर घरे चलि जाय, पराया भऽ जाय। ई अपना सबके समाजके कोन रीति रिवाज है माय गे, कनिका कह न। गे बेटी गे, कैला एते छाती फाड़ि फाड़ि कऽ कनै छ? ई रीति रिवाज तोरे लागी छ, पूरा दुनिया के लागी बनल छै। काल्हि भने हमहूँ केकरो बेटी रहियै, आइ तोर मतारि छियौ, काल्हि भने भगवान तोरो कोखिमे बाल बच्चा देतो, हँ ओहो पराये रहतो। बेटी धन पराये होइ गे बाबू। माय, आइ तू ने हमरा पराया महसूस करा देले। तू चिंता नहीं कर माय, तोहर में हमार फोन रोके ने, ओ कहलके हमरा चलि आबऽ के लागी तऽ हम चलि जेबो आइए। आइ मेहमानवा फोन केने छल गे बेटा? गे दैया, गे दैया गे, हमरा मनमे इएह चिंता लगै छल कि मेहमान जरे झगड़ा भेल छौ। बड नीक। आ हे बेटा, एगो बात, आइ तू नहि जा, काल्हि तोरा हम सनेस पका देबो, पूरी पका देबो आ तब तू जइहा। ये बिजली बा, जाउ बाजारमे लत्ता कपड़ा बौआ ला लऽ लेब आ खीर पूरीके सामान सेहो लऽ लेब। गे माय, ओहिने तो तोरा सब लग पैसा कौड़ीके समस्या हौ, खीर पूरी बना कऽ कथी करबे? ओ पैसा रहतौ तऽ तू सब दवाइ दारू करबे, 1 महीना खर्चा चलतौ घरके। नहि बना, जरूरी नहीं है। केहन बात बजै छ बेटा? हैं, पहिले पहिले बेर अइला, तोरा सनेस कऽ कऽ जे नहि पठैबो तऽ तोरा सासुरके लोक तऽ तोरा दुसतौ। हैं? कोई नहीं दुसतै, झूठे फूसे अथी नहीं कर। हमर दीदी कते बड़का मूर्ख है गुरुजी। आइ हमरा ने गहूम चोरा के बेच दिते तऽ आइ सोना ओकर हम नहीं बेचतियै। रहै छला अतेक दिन ने तू छोटा मोटा हाथ मारै छलै, चाउर गहूम सब बेचै छलै, मुदा आइ गहना चोरा के ले ले, आइ से तू जतेक खोपी गांजा गोटी हमरा तरफ से फ्री। देखियौ, हमरा जे जे चीज के जरूरी पड़े है टाइम टाइम पर अहाँ दैत रहू, एहन एहन सामान लबैत रहू। रे रंजीत, तोरा चरस चाही या सुइया चाही? एक बेर खाली तू तेल चटा खाली ऑर्डर लगा दे, तोरा पूरा कर देबो हम। एगो बात गुरुजी, ई बात कतौ नहीं पता चलक चाही कि हम अपना बहिन के सोना चोरा कऽ अहाँ के देली। रे रंजीत, अतेक बड़का हमरा मूर्ख तू नहीं समझिए, बुझली कि नहीं? बहुत रिस्क कऽ के हम गांजा गोटी बॉर्डर टपा कऽ लबै छी आ तब तोरा दै छियौ। रे हम दोसरे केना कहबै, ई तऽ हमर व्यापार है के, अपन पेट पला के हम मरब। बहुते बातचीत भऽ गेलै गुरुजी, ठीक लागल है। माल दियौ माल। अइया कि चलबे अड्डा पर? चलू। चल। चमेली, कथी करै छी गे? गई दीदी, जहिया से भौजी गेलो तहिया से अंगना में घास तकले जलम गेलो। तूहू तेहन बात नहीं कह दै छै नहीं से तरवा के लहर हमरा कपार तक चढ़ जाय। उहे गेलै तऽ घास जलम गेलै, तू कथी करैत रहै छी? छिलबी तऽ नहीं होतै। आब बरसात के दिन है, मेघ बुनी पड़ै है तऽ जलम जाइ है। सफा सुथरा कऽ के राखबी तऽ केना नहीं साफ रहतै? गे दीदी, जते सकै छी ओते तऽ करते छी, तोरा जेहन थोड़ा ही ने टोले टोले हम घूमल फिरे छियौ। तोरा कनिको टा के बात कहि दै छियौ नहीं तऽ तू सह नहीं सकै छे। तू ही रह हमर बड़का दीदी, ले कर अपन काम। कोनो बात हम दीदी के कहि दै छियै तऽ हमर बात हम सुहाते लागि जायत। गे माय, गे माय, गे जुलुम बीत गेलै। गे दराज में छलियै हम सोना रखने, सोना तऽ कतौ भेटबे नहीं करै। गै दीदी, कथी भेल? कहला तऽ अपसियात भेल छै। गे हम सोना रखने छलियै दराज में, तू निकाल लिहिया कुछो के लिया। गै दीदी, ई तोरा दराज में हम कथी करऽ जेबू से? हाथो ना लगबै छी आ सैंत के नहीं रखने छली से? गे सैंते के छलियै रखने, हमरा अभी काम पड़ि गेलियै तऽ गेलियै खोजऽ के लागी, कतौ नहीं भेटै। गे बहिन, के लेलकै हमर सोना? गे भेटबे नहीं करी कतौ, आब हम कथी करू? गे दीदी, दोसर के लेता? हमरा तऽ शंखा मारे भैये पर। गे बहिन गे, चल ना तू कनी दराज तर में घुसिहे, पातर छीतर से कहीं खोज देना। चल ना, हमरा तऽ कुछो नहीं फुराइए। कथी भेलो आई रे? एते दिन भेलो तोरा पैसा के, से अभी तक तू हमर पैसा नहीं देली। कहिया देबी तू पैसा से कत? हाँ, तू नहीं होतो मीटर ब्याज को पैसा देने छियो, न तो घर में घुस के तोरा हम पिटबो। कथी करले? तोरा से हम डराबै हैं? तोरा से हम डराय वाला नहीं छियै। तोरा सन सन के हम चिबाइए जबो, बुझ जइहे। जल्दी से हमर पैसा दे। मालिक बड़ पिताइल है, कही कि नहीं कही, हमरा तो डरो लगे हब मालिक। ए, रुक, बात करी छी। प्रणाम। प्रणाम। कह, की काम हो? कहलिए मालिक, हमरा 1 लाख के बहुते जरूरी है, हमरा कनी दू न पैसा। कथी कहल हो? फिर से बोला त किनका। कहलिए मालिक, हमरा 1 लाख के बहुते जरूरी है, दू न। जे बेटी के बियाह के लागी तू 5 लाख रुपया हमरा से तू लेने रहा, वही के बियाह तो तू देबे नहीं कैलो ह। आ तू कौन मुँह लके अइला हमारा पैसा मांग फेरू 1 लाख रुपया? मालिक, हम अहाँ से 5 लाख रुपया लेली तो अहाँ तो जमीन के लालो पुर्जा लेली ने। एगो बात कहू तो अहाँ हमरा 1 लाख रुपया दू, हम सब मिला के अहाँ के दऽ देब, अहाँ के पैसा हम नहीं घुराएब। ठीक है, तोरा 1 लाख नहीं, हम तोरा 2 लाख रुपया दिलियो, लेकिन तोरा जमीन हमरा नाम पर तोरा कर रजिस्ट्री पास कर, आ तै के बाद तोरा हम तोरा 2 लाख रुपया दिलियो, जते हो सब माफ कर दिलियो। केहन बात बजै छी मालिक, उ जमीन कथी 7 लाख के, उ गांव के जमीन है, एना गरीब पर नहीं जुलुम नहीं करियो मालिक साहब। तोरा पर हम जुलुम करी छौ हैं? जब नहीं रही औकात तो हमारा पैसा मांग नहीं आ। देखियो मालिक साहब, हम गरीब छी ने तो हमरो इज्जत है, बुझलिए? अहाँ जे सोची छियै कि हम जमीन जे ओनाहिते हड़प लेबै ने, उ नहीं सोचू। भले हमर घरवाली के कुछो भऽ जाओ, लेकिन जमीन ने हम अहाँके फ्री में नहीं देब। है, जो, जो। जो जो। आब तऽ जेबे करै छी। जो जो, आइ न काल्हि एकर जमीन हम अपना नाम पर कहिए के छोड़बै। रे रे रे, रुक त। कथी भेल? आय रे चोरबा, कहिया से एते बड़का हाथ मारऽ लगलही रे? हमर सोना चोरा के केकरा देलहिया? सोना गे दीदी, ये हम मानै छियौ कि हम घरमे सँ चाउर चोरा लै छियौ, गहूम चोरा लै छियौ, लेकिन हमरा होते एते बड़का चीज चोरायल नहि होतौ। तू जे नहीं लेलही त घर में से के चोरा लेतै? तू जे एते नशा करै छी कतऽ से? तू ही दिमाग से सोची दीदी कि अगला बेरा के रहो सोना चोरैले? तोहर बाऊ। हाँ, तो अहू बेर उहे चोरैने होतौ। एक बेर ऊ चोरेलकै आ दोसर बेर हम चोरेबौ। हाँ रे रंजितबा, तू सही बात कहै छिही। तोहर सामान चोरेलको तऽ चोरेलको, आ ये झबरी के सामान चोरा कऽ केना ओ अपना बाप मतार के दऽ एलै? आब हम ओकरा नहि छोड़बै, देखी ओकरा की करै छियै। हाँ दीदी, तू सही बात कहै छी, ओकरा छोड़ऽ के नहीं है। हमरा कनी खाय ला दे। जो जो, काढ़ के खोगा। हाँ, बचि गेलियो। ओहि मौगी के फंसा देलियै। हमहूँ कम दिमाग के आदमी छियै? आँय, हमरा कहीं दिमागे नहीं बनो नशा करे देता। जाबा बेटा जाबा। कोनो चीजके टेंशन नहि लिहा बेटा, हमसब बहुते नीकसँ रहै छी। खूब खुशी रह। जो धराई। कथी कथी धऽ देली माय? कुछ कुछ धऽ देलियौ बेटा। खुश रह बेटी, खुश रह। ले माय, तऽ जाइ छी। नीकसँ जइहा, आ हे, कोनो विधि हमरा फोन कनि कऽ दिहा पुछि कऽ। ये गाम वाले कहलिए ती जाइ छी, बौआ के गाड़ी चढ़ा देबै गाड़ी पर। वह बात नहीं की है, जाओ जाओ। चल बेटी, चल चल। जाइ छी माय, नीक से रहियो, टाइम पर दवाई दारू सब खाइत रहियो। ठीक छै बेटी, हम तऽ बहुत बढ़िआँ से रहै छी। तोरे पर हमरा टेंशन रहैया, केना रहै छै नहि रहै छै, आ फोनो नहि रहैया लगा दैत। बढ़िआँ से रहिया हम बेटी। करबो माय तोरा टाइम मिला मिला के। ठीक छै, जा। चल बेटी चल। हे भगवान, हमरा बेटी के गलत नजर गलत संकट से बचैहा। कहलियो बेटी, ये तोरा एगो बात कहे हमरा लाजो लगी, हम कोन मुँह से तोरा कहियो? कह न बाबू, बाप बेटी में कथी के लाज? गे बेटी गे, हम तोहर सोना जे लेने छियो ने, तऽ कनी दिन के आरो हमरा टाइम दे गे। हम अपन जमीन उखाड़ने छियै, उ जे बिका जेतै ने तऽ हम उ छोड़ा के तोरा दऽ देबो सोना। बाबूके केना कहिए जे उएह सोनाके कारणसँ हम ई दुख झेल रहल छी। बोल ना बेटी, नहीं बोली छे? नहि कोनो बात बाबू, जहिया तोरा पैसा कौड़ी हेतौ ने तहिया तू हमरा छोड़ा कऽ दैह, एहि बातके चिन्ता नहि कर ने। बेटी, एगो बात कह गे, मेहमान एहि बात के लागी तोरा दुख तकलीफ और ताना तऽ नहीं मारी हो ने? केहन बात बाजै छहो बाबू? मेहमान तऽ गहना गुड़िया लऽ कऽ कोनो नाम चर्चा नहि लै हे। कहलियै जा आब तू मायके नीकसँ ध्यान राखिह। होते बेटी, तऽ ले चिकन से जे हम जाइ छियौ। होते बाबू। गई दीदी, एगो गप कहिया? गे कह न, कथी कहै छै? एगो नहि कह, चारि गो कह। भौजी दिया से कहै छी तू सोना चोरा लेलकै, तू अपना आँखि से देखली हे? गै, तू जे ओकर निर्दोष साबित करै छीही, घर में से एगो सोना चोरा के देलकै अपना बाप मतार के खलरवा के, तऽ दोसर सामान के चोरा लेतै? उहे चोरैले होती नहीं? देखी दीदी, बिना अपना आँखि से देखल ककरो पर आरोप नहीं लगाई। गै, हमर मन कहै है कि उहे चोरैले होतै। के चोरा लेतै? तू चोरैने छी कि उ छौड़ा रंजितबा चोरा लेलकै? आँय, उ तऽ उ अपना घर वाला के सामान चोरेलकै या तऽ हम नहीं कुछो कहलियै, छोड़ि देलियै। लेकिन एहि बेर हमर सामान चोरैले है, हम छोड़ऽ वाली नहि छियै। देखी दीदी, तूहू एगो औरत छी आ औरत भऽ के घर बसाबऽ के काम कर, ककरो घर उजाड़ऽ के नहीं। गे चमेली, छोटी मुँह आ बड़ी बात नहि बाज। हमर सामान हेरायल है, हमरा मनमे की बीतै है से हमही बुझै छियै। जे करबै से हम करबै, हम फरिएबै, हम सामान खोजबै तऽ खोजबै, तू बेसी हमरा बीचमे नहि पड़। चल, तू हमर दीदी बनैत रहै छै।